प्रणाम मिथिला, की हाल चाल अहाँ सबके। और आइ हम आयल छी, देखते छियै ईंटा भट्ठामे ईंटा किछु लेबाक छलैए तऽ सोचलहुँ आयल छी तऽ ब्लॉगिंग सेहो कऽ ली। तऽ ईंटा बनैके प्रोसेस नीचा माटिसँ लऽ कऽ आओर ईंटा भट्ठी तक जे जाइ छै, केना की प्रोसेस छै से हमरो पूरा बुझल नहि अइ। आओर ई हम अपने खुद समझबै आओर अहूँ सबके देखायब कि केना की होइ छै। देखने तऽ बहुत ठाम छै, चिमनी बहुत होइ छै, लेकिन कहियो देखने नहि छियै कि ईंटा केना बनै छै, किएकि धाह ततेक लागै छै ओहिठाम गेलाके बाद असम्भव नहि छै। तऽ एखन बन्द छै, एखन देखायब की सब केना की होइ छै, तऽ बनल रहियौ ब्लॉगमे। ई देखियौ एहिठाम किछु माटिके ईंटा बनल छै, ओकर एकटा बॉक्स होइ छै, ओहि बॉक्समे माटि डालि कऽ माटि सानि कऽ आओर ई ईंटा बनायल गेल छै एतऽ आओर राखल छै, ठीक छै। आओर इएह ईंटा लोड कऽ कऽ जा रहल छै आब ईंटा भट्ठामे, देख चिमनीमे देखै छियै हुआ छै ऊपर, आओर बाँकी ठेलासँ सब उगि उगि कऽ ओहिठाम पहुँचा रहल छै, गेटा रहल छै। आओर गेटेलाके बाद ईंटा भट्ठामे जेतै चिमनीमे। देखियौ पूरा माटि छै, बरसात जे भेलैए से माटि सब धोखरि रहल छै, देखै छियै सब। देखियौ पूरा मतलब बहुत दूरमे फैलल छै ईंटा भट्ठा। ईंटा भट्ठा खोलैके लेल जमीन बहुत चाही। ई पूरा देखै छियै ने, ई लगभग की कहू पूछऽ पड़तै कते बीघामे छै। आओर एखन ईंटा जे छै ने माटि सानिके जे बनै छै पहिले बॉक्समे दऽ कऽ जे प्रोसेस छै एखन बन्द छै, किएकि बरसातके टाइम आबऽवला छै। जे बाँकी एखन बनल छै ओ सधायल जा रहल छै, पका पका कऽ सब सील हेतै, तकरा बाद फेर बननाइ शुरू हेतै। ई ईंटा भट्ठा, एकटा ईंटा भट्ठा खोलैमे कमसँ कम 10 बीघा चाही, 10 बीघा जमीन चाही अइल फैल लए, नहि तऽ मिनिमम 7 8 7 8 7 8 चलतै, लेकिन 10 चाही। 10 मे की होइ छै कि रास्ता वगैरह सब सेहो निकलैके रहै छै, निकालैके, तऽ 10 बीघा चाही। आओर बाँकी आउ आउ घुमाबै छी ईंटा भट्ठा आओर केना की प्रोसेस छै माटि सानैसँ लऽ कऽ ईंटा पक्का होइत तक के प्रोसेस अहाँ सबके देखाबै छी हम। देखियौ ई कतनी टाके बच्चा छै, आ शहरमे इएह सब बच्चा सुकुमारि होइ छै, सुकुमारि, माटि नहि छुअत, किछु नहि छुअत। एतऽ देखै छियै माटि पानिमे खेल रहल छै। अखने शरीर मजबूत होइ छै ने, ऑल कॉलके इम्यूनिटी सिस्टम ताहि दुआरे खराब होइ छै बाहरके बच्चाके, तुरत्तेमे बीमारी पकड़ि लेत। देखियौ उम्हर सब पूरा छै ट्रैक्टर वगैरह सब। ई रास्ता भेलै, एकटा रास्ता चाही रोड पर निकलै लए। आओर ई चिमनी, इएह कोयला छै। आओर चिन्हते कोयला जानते हेबै अहाँ सब, ई भट्ठामे इएह जाइ छै। देखियौ मशीन सबके हालत देखै छियै, ई सब ईंटा पका पका कऽ राखल छै। ई चिमनी और यह चढ़े के ऊपर चढ़े के जगह कते दूर में फैलल छै से देख रहल छियै, ओतऽ तक छै लास्ट में हुआ। ई देखियौ ई पूरा आगि छै, यहाँ के देखा रहल है ने भट्टा तोर में पूरा आगि। और हम एखन एहि पर चलि कऽ आबै छियै तऽ हमरा कहलक एहि पर नहि चलै लए, हमरा बुझले नहि ई पूरा आगि छै। एहिके तोर में ईटा छै। आप लोग बाहर से यूपी से? नहीं सर। तो? मधुबनी जिला का। तऽ मैथिली नहि बुझै छियै? बुझै छियै। तऽ अहाँ हिंदी में क्या बात केलियै तखन हमरा? मैथिली में पहिले क्यों आबै तऽ मैथिली में अपन भाषा यूज करी ने। हिंदी में कहाँ कहलहुँ अहाँ? अखने हमरा कहलहुँ आग है, साइड से आइए। नहीं, ओ भैया यहाँ सब कोला है, इसके अंदर में जो कोला मारते हैं तो पकता है। एकरा उठा कऽ एहि तोर में कोयला दै छियै? हाँ। देखियौ एतऽ। हाँ मैथिली में बात करू, अनेरो के हिंदी बाजि रहल छी। एतऽ आउ भैया, देखियौ ई माल तैयार भऽ गेलै। ई तैयार भऽ गेलै। एनहर से देखियौ। देखियौ आगि दिखाई दैया ने? एनहर से देखियौ, एनहर से देखियौ, देखियौ लग। कते गहींर हेतै यौ? बड गहींर छै। 12 फीट। 12 फीट नीचा छै। एहिमे पूरा ईंटा भरल छै अंदर में। हाँ, 14। ठीक छै। एहिके नीचा में कुछो लगलो रहै छै की? नहीं, किछु नहीं, नीचा से लेके ऊपर तक आग ही आग है। आगि बनबऽ के प्रोसेस केना छै एहिमे? प्रोसेस कुछ नहीं है, ऊपर से कोयला मारते हैं, नीचे में जैसे आंधी तूफान जैसा जैसा हवा। देखियौ भैया, एना के खींचे छै, कोयला मारै छै तऽ। आ ई बॉक्स ओतऽ बैठल है दूगो। अच्छा, ओ वाला। हाँ। ई दुनू दऽ के खींचे है। आ बीच में नाल है, खाली है। बीच में जे है हौद में, हौद में से सीधे ऊपर भागे है। तखन धुआं निकलै छै ऊपर ने। अरे वाह, ई सब कोयला राखल छै। ई जतेक देखै छियै ने, उठा उठा के एहिमे कोयला देल जाइ छै। हाँ। सब कुछ के इंजीनियर होइ छै ने। हँ, इंजीनियर तऽ होइ छै सब, सब किछुके इंजीनियर होइ छै चाचा। हमरा सबके की इंजीनियर छै? हँ, एकर पढ़ाइ नहि छै। नहि छै। अंदाजी। अंदाजी है, तजुर्बा है। तजुर्बा से हमसब एहि पर काज करै छी। मतलब एहि लए पहिले, मतलब बच्चेसँ किछो करैके रहतै तखने टोटल सीख सकैए, मानि लिअ कि तहन फेर मतलब केओ आयल, अपन बता दियौ, काज केलक। काज से ओहि वला औतो बात ने छै। 2 साल ओकरा हम 2 अपना साल खटा ओकर लगतै, लगतै पता लगतै, दू सीखऽमे, साल लगतै तजुर्बा ट्रेनिंग। करऽ पड़तै। 2 साल कमसँ कम लगतै। हँ, ताहि दुआरे जे कतऽ की हइ, कतऽ की होइ छै, नहि होइ छै, सेटा ओकरा पता करऽ पड़तै। बाप, ई लगभग 8-10, 10 बीघामे हेतै ओतऽ, कियाकि हमरा मुंशी जी कहला है कि 10 बीघा कमसँ कम चाही। 10 बीघा हेतै कमसँ कम। 10 बीघा चाही ओहिके लेल, जे से ठीक होइ छै पोजीशन। ऐल फैल जगह रहै, सामान राखऽमे दिक्कत नहि होइ। आ देखियौ, सबके पक्के। ई ई हमरा भेटला है, हिनका देख रहल छियै और ई ग्रेजुएशन केने छथिन साइंससँ। कोन साइंसमे, कोन सब्जेक्ट रहै? मैथमेटिक्स। मैथमेटिक्स छलैए। और देखियौ, कपारके मतलब ई कपारे कहबै आओर की कहबै, सएह कहबै, कपारे कहबै। तऽ ईंटा भट्ठामे छथिन, मेहनत कऽ रहल छथिन आओर धियापुताके पढ़ा रहल छथिन। आओर बाँकी इएह हमरा सब चीज बतेला है कि ईंटाके केना की प्रोसेस छै बनबैके। बाँकी की कहबै? बाँकी एहिमे कथी कहबै सब, माने फरमा सब बनै छै, एहिमे बोझा बोझ रहल छै। बोझलाके बाद जे से हमसब कोयला डालै छियै। आ नौकरी अहाँके सेहो भेल रहै ने? नौकरी भेल, लेकिन नहि जा सकलियै, पैसाके कारण नहि पहुँच सकलियै। पाइके कारण। गरीबी जे होइ छै, बहुत खराब चीज होइ छै। 60 रुपया भाड़ा रहै पटनाके। कते ईस्वीमे? उन्नैस सौ 1993मे। 1993मे पटनाके। एखनके टाइममे हमरा सबके 300, 350 लैए। ओहि समयमे 60 रुपया रहै बस भाड़ा। किराया नहि भेलै। डॉग इंस्पेक्टरमे रहै। डॉग इंस्पेक्टर? जे अखन इनकम टैक्सके अथी होइए, पदाधिकारी। देख लिअ, पाइके दुआरे। 60 रुपया नहि। भाड़ा। 60 रुपया भाड़ा। नहि 60 भेलै। रुपयाके कारण। हाँ। हाँ, नहि गेलियै। 60 रुपयाके कारण उन्नैस सए कते कहलियै? उन्नैस उन्नैस सए सए तिरानवे। 1993मे 60 रुपयाके कारण आइ गड़बड़ा गेल छै बात। टीचरोवलामे भेलै, लेकिन टीचरवलामे हमर गलती रहै आ किछु राजनीति करैवला आदमी सब नहि सेटिंग केलकै, तऽ केस केलियै तऽ 6 महीना जे है से सस्पेंड करा देलियै मास्टरके। 11 गो मास्टरके बोर्ड ऑफिसर भए गेलै। तकर बाद जे है से लोकायुक्त कार्यालय पटनासँ ओकर डील केने रहै। ओ ओहिठिनके जे है से अपर समाहर्ता, अथी सचिव जे होइए, ओ पैसा मांग करै 3 लाख रुपया। नहि दऽ सकलियै तऽ घर बैठे। एकर मतलब की बुझलियै? कोनो भी आदमी केओ भेटत, हुनका कखनो सामनेसँ जज नहि करी कि अन्दरमे कते चीज रहै छै भरल, केओ नहि किछु कहि सकैए। ई आदमी साइंससँ, मैथमेटिक्ससँ ऑनर्स केने छथिन। अहाँके देख कऽ लागि नहि रहल हैत। हमरो पहिले बेर लागल कि नॉर्मली बाहरसँ आयल छथिन, एतऽ अपन मजदूरी कऽ रहल छथिन, लेकिन अखन जहन बैस कऽ बात केलियै तऽ पता चलल है कि साइंससँ, मैथमेटिक्ससँ ऑनर्स केने छथिन। एतऽ हालाँकि नौकरी तक भऽ गेल छलनि हेँ, पाइके कारण नहि भऽ पेलै, ओ अलग बात छै, ओ कपारके बात छै। आर्मी वाला लेकिन मे सब कुछ, मेडिकल वगैरह सब कुछ भऽ गेलै फाइनल। ओहोमे जे है से डॉक्टर कहलकै, बेटे, तुम्हारा जो तो हो गया है फाइनल, लेकिन तुमको माल लगेगा। 40,000 रुपया मांग कर देलकै, नहि दऽ सकलियै। मतलब हरेक नौकरीमे पाइ अहाँके आबि गेल बीचमे। लेकिन एहिमे डॉग इंस्पेक्टरमे नहि पैसा रहै। मतलब जे अहाँके जे छूटल पाइ भाड़े ताड़े दुआरे जाय आबऽ भाड़ा दुआरे। दुआरे भाड़ा नहि भेलै। ओहि समय पढ़िते रहियै। 60 रुपया भाड़ा रहै पटना दानापुर छावनीके। दानापुर छावनीमे रहै। मेडिकल वगैरह भऽ गेलै, फिजिकल वगैरह भऽ गेलै आओर ऑलो भऽ गेलै। सिर्फ भाड़ा किराया सटी अथी देलकै। चिट्ठी भेजलकै हमरा लए। चिट्ठी पर कहलकै, इतना तारीख को इतने बजे। ऑफर लेटर जे आबै छै वएह? हम्म। हँ, लेटर आबै छै। लेटर आयल रहै। नियुक्ति पत्र। ओहिपर नहि पहुँचा सकलियै। 60 रुपया भाड़ा नहि भेलै तऽ नहि देलकै। ई जयनगरके छथिन, जयनगर रहै छथिन आओर ई रहिकामे। लदनिया। लदनिया, जयनगर लदनिया। आओर एहिठाम रहिकामे हमर सबके गाँवमे तऽ ईंटा भट्ठा छै, ओहिमे काज करै छथिन। तऽ आदमी, मजबूरी आदमीके बहुत किछु कराबै छै, ठीक छै? तैँ अगर केओ भेटत तऽ तऽ कखनो भी आदमीके हालात देख कऽ मजाक नहि उड़ेबाक चाही, कियाकि बहुत चीजसँ गुजरल रहै छै आदमीसभ, आओर कोन पड़ावसँ गुजरल रहै छै अहाँ अन्दाजा नहि लगा सकै छी। ताहि दुआरे जखन भी केओ भेँट होइत आरामसँ पेश अयबाक चाही। अंग्रेजीमे लिखल तब बुझि आब एहि पर बैठ। आ बात है पढ़ल लिखल के, कखन तऽ कोनो वर्डमे इंग्लिश फेटा जाइ है ने। बढ़िआँ फेटाइ छै कि अंग्रेजी फेटाइ जेतै। अगर पढ़ल लिखल छी तऽ अहाँ बजबै कि कोनो ने कोनो वर्ड आबि जायत मुँहमे, अहाँके बजाइए जायत। एक तऽ एहिठाम अहाँ ककरो मतलब अपने सामनेसँ नहि कहलियै जे हम एते पढ़ल लिखल छी के, नहि। मतलब पुछबो नहि केने हैत अहाँके नहि, केओ। हमरा केला पूछत? अहाँके बुझने हैत नॉर्मल मजदूर आयल छै, अपन काज करतै, सएह पुछतै। एना जे फोने पर बात केलियै मालिकके साथ। तऽ चाभी रहै बक्सा, चाभीमे डालल जाइ चाभी। हम कहियै, यौ मालिक, मालिके कहलियै या नहि तऽ सर कहलियै। तऽ सर कहली तऽ बुझि गेल पढ़ल लिखल है, मालिक कहली तऽ अनपढ़ गवार आदमी। तऽ मालिक देहाती भाषा भऽ गेलै कनि। हँ, तऽ की कहै छह? हम कहियै, यौ मालिक, हमरा तऽ चाभी चाभी जैसे इमीडिएटली चाहिए। तऽ ओ जे बकुआ गेलै। हम कहलियै, नहीं भैया, वास्तविक रूप से एकदम निश्चित रूप से अविलंब चाहिए। तऽ अविलंबके मतलब रहै तुरंत। अविलंब हिंदी से पास। हँ, ठीक छै। ओहिमे बकुआ गेलै। ई जहन साइन केलखिन ने एहिठाम, जहन मतलब एतऽ लगलनि हिनका तऽ काज करै लए एलखिन तऽ साइन करऽ पड़ै छै जे एतऽसँ आब अहाँ फिक्स भऽ गेल छियै तऽ काज करू। तऽ एना इंग्लिशमे साइन कऽ देलखिन तब बुझि गेलै आदमी, तखन बुझलकै जे आदमी पढ़ल लिखल छै। ओना केओ अहाँ कतहु चलि जायब तऽ पता नहि चलत। तऽ कनि पढ़ल लिखल रहै छै अन्दरमे तऽ अलग एनर्जी रहै छै अन्दरमे की। कनि अहाँके एजुकेशन एजुकेशन अछि अन्दरमे तऽ अलग एनर्जी रहत। सते सबटा सब चाहतो रहै छै। ग्रेजुएशन वाला तऽ हर जगह जे छै मांगै छै, कमसँ कम भाषेसँ जे कमसँ कम अवगत तऽ होइ छै, अनुभव। आर की, तऽ एकदम होइ छै, जरूरी छै। आ अनपढ़ गवार से कथी बातचीत करतै? ओहो बात सहिए छै आ ओ अखन हम छियै एहिठिन आ मालिक पूछू हुनकेसँ। हम एहि बेर हरियाणा गेल छलियै सपलामे, प्लाईवुड फैक्ट्रीमे। मालिक जे है से हमरा जे 15 दिन फोन करै एहिठिन, तू वहाँ छोड़ दो आ जा, तू वहाँ छोड़ दो आ जा। हम कहलियै, मालिक, अभी हम जकड़े हुए हैं, अभी नहीं आ सकते हैं। एहिठाम जमि गेल अछि अहाँके। जकरा माने आब पैसा कमै छियै, एहिमे लगल छियै। एकर जे है से दादनी 6 महीना पहिले मिलै है। हम रहै छियै या नहि रहै छियै, एहिठिनके जे ठेकेदार छै पकाइके, ओ जाकऽ घरोपर हमरा पैसा थमा देलक, धियापुताके दऽ देलक से।